मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। एते मेहनत लागै छै मूर्ति बनाबऽमे आ लेकिन लोक सब जे आबै छै कस्टमर सब तऽ कहलक एते महग मूर्ति कहूँ बनाइ लेलकै यऽ। बाप रे बाप, जेना बुझाइत रहै छै कोनो मेहनते नहि। एहि सबमे कनि मेहनत लागै छै। माटि कोरू, माटि सानू, खर लाउ, पुआर लाउ, सबके मिला मिला कऽ राखू। राति दिन चैन नहि रहै, सुत तऽ नहि पाबै छी रातिके। आ कीनऽवलाके की छै? ई कतऽ रहि गेलै? अखन अकेले हमरा करऽ पड़ै कि नहि? ओ रहितै तऽ कते नीक रहितै। कमसँ कम माटियो तऽ सानि कऽ दीदी कि नहि? बेसी रिस उठा दी ने, की करबै, हटाइए देबै। दऽ दै छी रोजके हिसाबसँ तऽ ओकरा मोने चढ़ि जाइए। की बात? मूर्ति लेवे के है। देखू ना, पसंद करू मूर्ति। पसंद हाथे गोर देख के करी, मुंह देख के केकरो हेबे न करे। कई दिन बाकी है से कहू? बाकी होते 3-4 दिन बाकी है। 3-4 दिन बाकी तऽ धीरे धीरे बनि जतै ने, अहाँ खाली पसंद नहीं करू तऽ ना। पसंद जे करबै तऽ विश्वकर्मा बाबा के तऽ दाढ़ी देख के ना पसंद करबै। अब हमरा चाही प्रिंस कट वाला बाबा, उ झबरल दाढ़ी वाला बाबा नहीं। एना हमरा प्रिंस कट जे दाढ़ी कटाइल रहे छै विश्वकर्मा बाबा के, से मूर्ति चाहिए। तऽ एना करू, फैशन शो में चलि जाकर प्रिंट कट वाला देबऽ के लागी। आ खिसिया के ला गेली अब। खिसिया के ला नहीं जाओ, ए जे मूर्ति बनाबै छै यहाँ ओहन ओहन बात बोलै छी तऽ कथी ना खिसियातै? आ हम नहीं बजै छियै, ई तऽ सारा समाज बजी बजी छै। देखै छी ने आजकल जे होइ छै विभिन्न रंग बिरंग के मूर्ति के मुँह रहै छै। केकरो कोनो विश्वकर्मा बाबा के भरि मुँह दाढ़िए रहै छै, कोनो के रहै छै एना कऽ के दाढ़ी आए रहै छै लाल कलर। यौ, सबसे पहिले हमरा ई कहू, अहाँ लेब केहन मूर्ति से कहू? हम विश्वकर्मा बाबा के मूर्ति लेब। हाँ तऽ पसंद करू ना, छोटका में से लेब कि बड़का में से ए लेब? सुन ना। हाँ, सब देखू। तो अपने साइज के लेबे कि हम अपना साइज के लियौ? तोरा साइज के देखबे न करै छै हम, ने दाढ़ी छै। आ तोरा साइज के तऽ कय गो है? 5 गो। हाँ तऽ 5 गो लेबे? नहीं, एके गो के काम। ये ना पसंद कर ना, देखी ना एना करू तऽ। आई कते दाम है एकर मूर्ति के? 3000। एकर 3000? तऽ ए 3000 में हम 3 साल विश्वकर्मा बाबा के पूजा करब। तऽ ठीक है, जहे जे करब वही जे करू जा। है इनका मिला के। अच्छा ई एकर भाई है? है दिमाग नहीं है अहाँ के? नहीं छोट ही तऽ ओहि पर कहली ना रे, भाई जकाँ ना लगे। हमरा तऽ बुझाइ के ना फर्स्ट टाइम अहाँ विश्वकर्मा पूजा कर छी आ भगवान के देख के देखै छी मूर्ति। अरे यही साल में विश्वकर्मा बाबा के दया से 3 गो ट्रैक्टर किन लिया। तब पर तऽ दिमाग कनि कम है। ना तऽ एकर दाम कहियो ना। एकर 2500। अरे बा देखै छी खौसी तौसी जकाँ भेल। अरे चुप, जबान सम्हाल। खौसी तौसी भेल, खौसी तऽ अहाँके देह में भेल। ना खोखरल खाखरल है तो। अरे चुप ना, अखन बनते नहीं देखै छी जे बनाबै छी ओ तेरी होले। धत तेरी के अभी बनते है। अरे गलती ए सुन, मूर्ति बनबे वाली बड़ी चमकियन है रे। बहुत चमकियन। ई तऽ देखी तऽ बुझाइ अपनो दाम जे है से मूर्तिए पर कसि देने है। केना हत पटतौ? केहन देलियै? रुक पटबै छियै। कहली आ सुन ना, अपने अपने आओ ना। बोलू ना। आ ई जे है बड़का हाथी के मुंह वाला, ई दांत वाला, एकर कनि तमीज लगा के बोलू ना। मूर्ति किनै आयल छी, कोनो आलू कोबी किनै नहि आयल छी जे जतऽ भाभी बोलै छी। यौ तऽ हम तऽ तमीजे लगा के बजै छी, अहाँके दुख कैला लगैया? तू कथी ला, कथी ला ओहन ओहन बात बोलै छी? दांत वाला तऽ हाथी वाला। नहीं नहीं, हम खराब ई हाथी के दांत है कि ना? तऽ विश्वकर्मा बाबा सेहो कहि सकै छी, बुझली कि नहि? विश्वकर्मा बाबे कहै छी कि ओ जे कहबै ना तऽ कोनो घटि ना जायब कनि। अहाँ गलती सोचे लगलियै। हम बोल मुदा बा ओते हम किछु। मुद्दा ई है कि एकर कते दाम रखने छियै? ओकरो है 3000, दुनू सेमे दाम है। देखली छी सेमे मॉडल के है। 3000? रुक है ई विश्वकर्मा बाबा हमरा बुझाइया जिम क्लब ज्वाइन कैले, एकरा कनिका कट सब निकलल है। आ ई विश्वकर्मा बाबा के हमरा बुझाइया कुपोषण भेल, एकरा पेट निकलल है। अहाँ जैसे घास काम काल से मूर्ति किना किया जा की करी नहीं करी से देखाई है। बॉडी बनावा। तो हम बेमरिया मूर्ति कीनब कि स्वस्थ मूर्ति कीनब? सबसे पहले खुद बेमरिया छी, बुझली कि ना? अहाँ के हमरा कुपोषण हे हम रे अहाँ हमरा जोरे बाजे लगायब अपनो अभी हम तार गाछी पर चढ़ि जेबै। तऽ तारे पर चढ़ सकब ना। तऽ ओने हम तऽ नहिए होत ना। तऽ ओने हमरा बेमरिया केला कहै छी। तऽ ओहन बात कथी ला बोल छौ मूर्ति सबके? मूर्ति सबके अरे छी मूर्ति की की कथी बकवास है रे जा। हम तऽ मूर्तिये की रे बंठा। हाँ। पसंद कर ना। हाँ हाँ हर कहबै छी कहि कथी दे चलू ना। ऑर्डर कर चुपचाप। पसंद तोरा लग के अयलू से हम तऽ पूरे पछताइ छी। तोरा हम यहाँ लगैयो। तोरा हम मूर्ति पसंद करे लेली हो कि सार तू अपने पसंद होय छै? नहीं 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 हम पसंद कर रहे यहाँ बढ़िया लगैयो। रे दांत मुंह में कैला सुरक दे तू एक बेरी। कथी बुझै छी? माटियो के तऽ शक्ति है उनका में। बढ़िया अहाँ सब कथी करे आयल छी से कहू। मूर्ति लेबै आयल छी। यहाँ या बढ़िया। ए हाँ। एकरा दाम दाम करू। 3000। 3000 नहीं ते मिला के बजियौ। मिलाए के बोली छी न हमरा घाटा होत ना अहाँ के घाटा होत। एक बात हम कहू, मूर्तिये तऽ छै माटिये तऽ लागल है, एहिमे तऽ बेसी मेहनत है ना, बेसी खर्चा है ना, लोहा लकड़ लागल नहीं है। तऽ जे है से 1500 में बुक करू। एहिमे खरे लागल छै। अरे बा एहिमे तऽ खरे लागल है कि माटिये लागल है? माटिये लागल। हाँ वैसे बेसी कथी है? एकर मतलब ये नहीं लगे रंग पेंटिंग नहीं कराबै। बेगर रंग पेंट के वही विश्वकर्मा बाबा के के देखते? तऽ रंग पेंट के दुकान हमर बाप खोलले है जे हम रंग पेंट अपना घर से लगाबै से कहू तऽ। तऽ बाबू खोल नहीं है तऽ आनि के लगा दियौ। उहे ना अहाँ के बाबू खोलले तऽ कहियो अहि से चलतै। हमर बाबू तऽ मरि गेल है। अहाँ के जे बाबू मरि गेल है ना, एकर बाप जिंदे है। उहो सोचै छै तऽ ऊपर में जे केहन लायक बेटा पैदा केने। नहीं ना हमर बाबू जिंदे है। हमरे बाबू जिंदे छै। हे तऽ रंग पेंटिंग के दुकान खोलले है। रंग पेंटिंग के दुकान नहीं खोलने छै। एकर बाबू एकरो से छोट है। चुप बेसी बकवास नहीं करू। हम एक ही गो दाम कहै छियै। देखियौ माटी लगै छै, खर रंग लगै छै, आँय रंग पेंटिंग केस उस कपड़ा लत्ता सब लगै छै, ऊपर से भरि राति जगह ना। सुनो 2000 रुपया दे छी आ विश्वकर्मा पूजा के निमंत्रण दे छी, बुनिया खाइ आब। 2000 रुपया में बुक करू। जाओ दोसरे टीम देखू ग, ओते फ्री में हमने बांट। है है सुनू ना है कोनो ई प्रसादी बस जमा के बांटू कने। खिसिया गेलियै जल्दी ने है 50 रुपया औरो धऽ लिअ ब्रेन पेंट के। ई कोबी नहीं बिकाइ बुझलियै, आलू नहीं बिकाइ जे 50 आ 10 के बात करै छी। 3000 से 1 रुपया कम नहीं होत। लेबऽ के सुनू 3000 रुपया देब लेकिन हमरा विश्वकर्मा बाबा के प्रिंस कट दाढ़ी चाही। अहाँ जून काट लू। हम बेसी झबरल झबरल वाला दाढ़ी जाइ छी सैलून में तऽ जाइ छै उ 150 से 200 रुपया तऽ उ 150-200 रुपया काटब ना। ठीक है तो पहले सामान अहाँ पसंद करू। सामान नहीं बिचला के बिचला के ओइ के। हाँ तऽ ठीक है एडवांस लाओ। अहाँ के मूर्ति वो बुक भऽ गेल। कथी नाम है? नाम असगरुआ। ठीक है हम ओहि पर टाइस देबै। लियो कथी भेल? लियो ना एडवांस पैसा। आ सुनो पूजा से एक दिन पहले अभी मूर्ति हमर तैयार होबे के चाहिए। अहाँ चिंता नहीं करू। ए इहे छोड़ा यार जेकरा बजाओ। हां छोड़ा ट्रैक्टर लके चली आई। आ चिन्ह ले मूर्ति वाली के। हां हां चिन्ह लेली। औरो कोई नहीं है दुकान पर कि यही रहै छै? रहै छै हमर अथी जे कारीगर सब छै। औरो औरो कोई नहीं रहै? कारीगर सब रहै। नहीं त उ त बुझ लियो औरो मतलब ना पूरा जिला के आदमी जे रहै है। हां गुरुजी वो दिना मुरुत ले ले आवे त मुरुत बालियो देता। मुरुत बाली वाला एक बाली थोक थोक के तोरा यहाँ ना बना देबो। हैं हम बात बजे छी तोरा थुर थुर के शालिग्राम भगवान बना देतो। तू तो अपनो दाम लगा दे के मूर्ति हम। हां त जाओ जकरा संभाल के रखियो। सर सब दिन के त तू बालुए ढोबे वैसे बेसी बुद्धि न बट मूर्ति जोरे मूर्ति वाली कथी करे जाती रे? ए हम कहिए हमरा सोचावन नहीं आवे मूर्तियो वाली। सारा औरो तोरा चिपका देते। औरो चिपका देते। आगो भाई चल चल अस्थिर से होते नहीं जाए पर लो जाए चल। बाप रे बाप केहन केहन अजूबा सभी नमूना सब भगवान धरती पर भेज देले। एक रति संस्कार तक ले नहीं मूर्ति के की की बोले है। हे विश्वकर्मा बाबा माफ करिया पागल सब कहाँ के बुझाइ छै तोरा फ्रीए में लोग मूर्ति बनाबी मेहनत गायबे भऽ जाइ है। एते मेहनत से बनाबै छै 2 रुपया कमाई के लागी पैसे के लोग पर सब अपन अपन मेहनत करै छै एते बड़का बड़का। आ एकरा सबके बुझाइत रहे तेना फ्रीए में सोना के दाम लागि गेलै। बाप रे बाप 40-40 हजार के सोना पेड़ सब है आ ई 2-3 हजार के मूर्ति खरीदऽ में भाव लगै है।